लगाइए आवाज, आ जा आ जा आ जा, तेज जोर से ना आ रहा वो छल के, आ आ आ एक मिनट, अरे ऊपर ही ना आ आ आ जा आ जा आ जा आ जा आ जा आ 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 अरे ना वो उधर दूसरे सीरियल की तरफ देख रहे हैं।